तोरा सब बिना दिमाग ना के दिमाग ना के दिमाग ना के मार देबो तोरा, मार देबो। हमरा सब बिना पूछना चाहिए पाई लागो गार्जियन मारेगा। हम नहीं चले जाने सुअन होती है। तो धरा कर लगा चली, धरा कर चोर हम का करा चाहिए तेरे ये तेरा पाई ना हम फाइट ले भाई, फाइट ले भाई। पैसा चाहिए चोरा के निकाल हमरा घर से। ये माफ कर दुनिया गोर लगे चाहिए। हमरा सब फोन पे जूती चल भी तो चोरा के पाई दबी फोन। ये नहीं है वन गलती हम नहीं करबी, हम नहीं चले जाने से सौ तीन वन बेमान होती से। आज दिन के बाद कुछ करबी तो कभी ना। हो कभी। अब चल ओकरा बचाई हम। अच्छा नहीं बचे। चल घर में। कनिया कनिया। हां दीदी आबै छी। आब ना। की कहै छल कनिया? दीदी से हम अथी कहै छल पैसा है ने हमरा 30,000 रुपया। हाँ। से यहाँ दी आदमी सब कहै छल से लगा दे, तो ओहि दुआरे हम कहली हन। ए ब्याज पर लगेबो ढौआ? हाँ। कसलिया पैसा करके रखना छ। हाँ, ए मर्दवा से चोरा के लगई थी। हमर इहे कामे है बुझल हा। आ ढौआ छ न 30,000 रुपया त हमरा द, हम ब्याज पर लगा दै छी। दीदी केनका बढ़िया ठाम लगाबै छी, कोनो बुरा नहीं दिए पैसा। है कैले बुरा देतै? मान के चल हमरा तू चिन्है छ न त हमरा चिन्ह के दौहा न ढौआ। आ तू हमरा से लिहे अपन ढौआ, दोसर के आब ककरा ले लगेली हम नहीं लगेली, ओइसे तोरा कोन काम? तोरा पैसा से काम है ना। दीदी उहे बात, हम तो मर्दवा काल्हि के दिन में जनते नहीं तो मर्दवा हमरा काट के धो देती बुझलिए। तो तू मर्दवा के कैले जामा देब? फसलिया पैसा अपने तक राख न तू, हमरा जब ब्याज भ जेते ओकर न उ हमरा ढोआ देत, हम तोरा लाबि के दऽ देब। तो उहे तो आदमी से नहीं कहते रहे से फल्ला बहू से ले ली पैसा, तो नहीं कब से फल्ला के पैसा चल। जकरा हम ढोआ देबै कि नहीं उ पुछबो जे करते हमरा से त हम तोहर नाम नहीं कहब, कहबै हमरे ढोआ है। तो चलू न दीदी घर में पैसा दै छी। हेतै ओना केले मुंह टेर कर छै? मुंह टेर कर तो अहाँ के कथी आरती देखा दू? हे हे ओना केले बय छै? कथी कर लिए घर से कुछ उठा के ला ले न चिया। ओने जे ठक बुद्धि रहत ना तो कोई रोटी पर नून नहीं जुरता, ओगना ओइ अंगना ओगना छिछिया आइब। हे हे उहन बात बजल कि ना त तैसिन ठुनका लागल रखिए देबो हम। ठुनका उ ठुनका ने अपना हाथ में राखो कह दे छिए हमर जे ठक तो कथी कर बुरा लेली। तो ढोआ बुरा ले लिया, उहा ढोआ घर में रहतियन तो सड़ जातिय, उहो ब्याज हम द देलिए बुझला कि ना। हमर ढोआ सड़ती ने हमर ढौआ बियाह सर तोड़ि दिन के जोड़ कैले ला सिलिया के जे है सब तरी वाली दीदी से लगा दियो ढौआ उहे ब्याज तऽ गलती पर। कऽ लेली। तऽ निर्लज्जिया सब के लागल है उनका ले ढौआ दऽ दै छी आ तब हमरे बात कर दै। घर पर हम नहीं तो मुंह पकड़ के चीर दम। ले चीरा त चीरा त हाजर के जीता त त नहीं जीता त जान त जाय छी ने पर रास्ता धके त कले हमरा पकली त आय। हम ही बेईमान छी कादुन, हम ही ढौआ देलिए त बड़ नीक लगले। निर्लज्जिया बेलज्जिया सब नहीं। चांद तारों में नजर आए चेहरा तेरा जब से। हेलो हाँ हाँ आयल रहल गेलत देख के बुझलिए गेलै। बच्चा सब अभी छोटे है, आधे आधे किलो के। 10-15 दिन रुकू ना तो डील कऽ लेब। हाँ हाँ आ, ठीक है राखू, बाद में बतियाब। की बात भाई? कहलियो हा हाँ कि अया हमारे एक जगह गाड़ नहीं हो रही बुझल हा। हाँ जब विदेश जैती हम। विदेश जैती? ये कौन बात, पढ़ाई लिखाई छोड़ देली? अयो हम पढ़ाई लिखाई आज छोड़ लिया। कहिया छोड़ देली? ये 2 साल पहले छोड़ देली हो। अब हम की जाने गेली, हम तोर लिए जनी जब पढ़ते होबे, हम तो बिजनेस में रही लागल अपना बुझले। अब जानबे करी छो कतबो पढ़बे लिखबे तो दोसर के नौकरी करही पड़ते, तो ऐसे निमन पढ़ू लिखी कैला डायरेक्टे नौकरी करब। तब कनी पढ़ लिख के बुद्धि हो जाय छै आदमी के तब न विदेशो जाय छै तो वहाँ फुल जे- बुद्धि हमरा भरल है, गुट गुट के भरल है बुद्धि से। अच्छा हो बुद्धि हो तो हमरा से की काम हो? पासपोर्ट बनबा के लागी कनी मनी पैसा दऽ देथु तऽ ठीके रहते। आ बुढ़बा न देलको तोर ढौआ? धू बुढ़बा के छोड़ न, जानबे करी छो कि हमरा बुढ़बा के पटरी नहीं खाइत रही, कहीं जतऽ से लागत ततऽ से लागत, जोश आर मतलब नहीं होइए। लेकिन हम न देबो, लेकिन हम न देबो से तोहर बुढ़बा कहलको? हाँ बुढ़बा कहलकी। अच्छा तब तोरा से कथी छुपैयो अर्जुन? अभी तो मुर्गो देखै छी छोटे छोटे है, मुर्गो न बिकल लिया। हाँ हाथ पूरा खाली हुआ, जे ढौआ रहे छै मुर्गे में फंसा देली। ओना कते ढौआ के जरूरी हो तोरा? ओना तो है बेसी के, लेकिन आरो पैसा है हमरा ला बुझल है। अच्छा आ 20,000 दऽ दिथो तऽ ठीके रहते। 20,000 में पासपोर्ट बन जाय छै आदमी के, कथी करबे आरो ढौआ लेके आब रे? खर्चा पानी नहीं लगी है, अनाय जनाय में पैसा नहीं लगी है। ए तऽ ठीके है, कोनो बात न, हमरा ला तऽ न हौ, साथ में तऽ दे देतियो। चल तो एक बेर तोरा भौजी लग ट्राई करै छी। आइ हो आ भौजी लग कहूँ नहीं होती तब? बाप रे, उ 1 रुपया फालतू खर्चा न करै छी रे पागल, ओकरा जते ढोआ रहलै सब होते धैली समझे के। चल उपाय कहिए दिहा भैया, चल चले न। मुर्गा के मांस गोश खाए के मन करे। मर्दा भाई तो कभी फार्म से दुगो मुर्गा आ गेलै आ तब साथ में बना के खेबै। बाहर सोहार दै छी। बाहर इसी नीके काम कर छी हो। कहलियै ई छौड़ा कहै छै बाहर जाय जे पासपोर्ट बनौते बुझली। हम कथी करी? 15-20 हजार रुपया हवा त लाउ न, मांगे छै, जरूरी पड़ि गेल छलै। 15-20 हजार हमरा लग कते पैसा रहतै? कत्ता के जे हमरा लिए देत छै ढोआ में से लाउ न। हे हमरा लग कते पैसा एतै? कत्ता से होतै? हे भौजी हे हवा तऽ दऽ दिअ, एना निराश नहि करू 20,000 रुपया के लागी। कैला मजाक करै छै, हवा तऽ देन दियौ न पुरती छौड़ा कमा के दे देते ढोआ। आइए हमरा लग पैसा रहतै तब न ओकरा हम पैसा देबै, तऽ कथी दी पैसा हम? 20 बेर कहै छै न बुझ, हम जे ओहि बेर में मुर्गा के सेलिंग हो या ढौआ सब जे दै आउटी वाला सब से ढौआ सब कथी कैलियै अहाँ? देखू 5,000 नहीं, माई के मन खराब छलै तऽ हम दऽ देली, आ भैया उड़ान में जाइ छलै तऽ मांगि लेलकै 10,000 तऽ हम ओकरे दऽ देली। आ देखू आ हमरा कहू मेकअप के सामान नहि कीन के, तऽ उहे सामान से कीन लेली 5,000 के। तऽ एते एते ढौआ एक बेर उठा दै छी अहाँ? तऽ की भऽ गेलै उठा देली तऽ घरे में फेर लगलै, दोसर ठाम तऽ नहि दिए गेली हम। रे भाई न भेलो ढौआ बुझले, जो उपाय कर ली। हम की जाने गेली कि मौगी के डेंटिंगे पेंटिंग में एते ढौआ उड़ रहल है। केहन कहैत रहै छै लिपस्टिक बड़ सुंदर लगै तऽ जेहन लिपस्टिक लगबै छै तेहन दामो घिचै की? कनो लगाबै छै लिपस्टिक सब बंद कराइ छै ढौआ बचो। धरखने ढौआ बचाब अपन मेकअप के सामान एना में तऽ बिल्टुआ बना देबे तू एंटिंग पेंटिंग करते करते। तऽ एंटिंग पेंटिंग नहि करते तऽ कथी करता? जाइ छियौ जो न देखिए है गांव में एक एगो हमरे ला ढौआ रहै छै मारे आदमी बिजनेस कैले है। तऽ उठा के न लिअ हां तऽ ममत केकरा से दोसर से। साथ साथ कहू तऽ ढौआ हब कि झूठो बजित रहली? ढौआ नहीं है तऽ नहीं है। तऽ आब कहू हमरा ढौआ गेली कहाँ? हम कहली तभी तऽ नहीं सुनली अहाँ। ओहि बात पर हमरा भरोसा न हब। तऽ कोन बात भरोसा है अहाँके? एना में जे करी तब तऽ हम बिल्टुआ बना देबे एक दिन। हम कते मेहनत करके लबै छी ढौआ आ सीधे उड़ाबै छी मेकअप में। आ एक कोनो अहाँके पैसा बुरा देत? हमर माय पैसा देबे करत, हमर भाई देबे करत नहीं? देले न हब अहाँके माँ या भाई एक जोड़ा नुआ, ओहि के सिवा देलक कथू? आ एक मतलब हम पूरे ढौआ उड़ा दै छी अहाँके न? उड़ा न दै छी तऽ ई उड़नाइए भेलै न। तते हम अथी छी ढौआ के खखुआई न छी तऽ कहाँ गेली ढौआ? हाँ भऽ गेलै, एक दिन से हमरा रुपैआ नहीं देब, हम बड़ घर फेकनी भऽ गेल छी, बड़ हमरा ले हिसाब मांगे, हिसाबे मांगे के हमरा के ले छी पैसा आई कमा के अबै छी तऽ हो गेलौ आइ के बाद, आइ के बाद हो गेलौ कहानी खत्म। खत्म भऽ गेल करै है सब पैसा हमरे तेना हमे उठाए छी केना कर। भैंसी के सानी दे, भैंसी के सानी जाके दियौ ना, हम बहारै छी। कनिया के कहलिया आबै अखनी तालिक नहि एलैया, बुझाय कोनो चीज में घुरिया गेलै, ताले बैठे छी एही लए अपने अपने। तऽ जाउ ओना तऽ हिसाब तिसाब करके सब पैसा भाइये गेलैया। जाइ छी दीदी बोले ने पैसा ला, आ एक मुठो पैसा ने हमरा फेंक दे मुंह पर, बड़ पैसा पैसा कर छल कभी ले नहीं राख पैसा हमर दऽ देलको। मुइर तऽ होतै आ बियाज राखि लेबै, मुइर दऽ दे मर्दाबा के हम। किया अबै चलल? हाँ हाँ दीदी चलि एली। बड़ी कला से इंतजार करै छलियै तोहर जे कहलै कि कनिया एते कहि के ले ने तऽ ढौआ 30,000 रुपया तू जे की कहै छै देने छल से आ 5,000 रुपया ब्याज भेल बुझल, तऽ 35,000 रुपया। 35,000 रुपया है? हाँ। तऽ दीदी हम जाइ छी घरे मर्दा क्या हेतै हेतै जा जाइ छी हम। हे आ फेरो लगबै के मन करतक ने ब्याज पर तऽ कहिया हमरा? हम होतै हम कहब लगा देबऽ। 5,000 कम से कम हमरो तऽ फायदा भऽ गेलै। ओना 10,000 रुपया भेल छलै ब्याज वाला आ 5,000 एकरा दऽ देलियै, 5,000 हम राखि लेली। खाली एक बार जे विदेश जे चलि गेली ने तऽ बाप के कभी ला ढौआ आ गिन आ गिनते गिनते बाप के थूक निहट जेतै, लेकिन हमर ढौआ नहि निहटतै साथ। यार बुआ बौआ कथी कहै छै सुनू ना। कथी भेल? यहाँ के हिसाब जोड़े अबै है। ए तऽ अहीं लेखा छी मोर, हमरा केला नहि होतै बियाज जोड़, ओहने जोड़ दै छी भैटोला वाला सबके। तनी सुनू कथी कहै छी, आ 30,000 के एक बरस में कते पैसा भेलै ब्याज? 30,000 के? हाँ। हम केला कहू से जोड़ दुनू बौआ। तहिया जे ढौआ मांग गेल रही तऽ देली। तऽ तहिया पैसा नहीं छलै, आब पैसा कहू ना पहिने। हाँ या पैसा है। तो कहै छी भाई पैसा जोड़ दुनू तऽ हम देब पैसा अहाँके। जोड़े दै छी 30,000 के। हाँ। कै रुपये ब्याज रही लगेने? 3 रुपया लगेने छली। 3 रुपये? हाँ। आ कै साल के? एक बरस भऽ गेल। एक बरिस? हाँ। 30,000 बरिस के 12 महीना इक्वल टू 10,000 रुपया 8 से भैया। आ ये दोसर हमरा देलकै 5,000 तऽ। के देलक 5,000 रुपया? सरकारी वाली दीदी। हाँ तऽ जाउ अहाँ समझो। चलू ने हमरा ये ब्याज ओकरा लथी कऽ देब। ए, हम केला जाउ? चलू। ब्याज पर लगेलियै अहाँ आ हम जाउ लिए। कि लऽ जायब घर वाला के? चलू बुआ, चलू अहाँके देब हम पैसा, कथी चिंता करै छी अहाँ? देबै 20 रुपया? हँ देब, चलू। चलू। चलू तऽ आउ ते बौआ। बोला। सप्तारी वाली दीदी, ये दीदी के है? अता तऽ केनका। हाँ कन्या। आइए दीदी। हाँ। ब्याज भेल 10,800, तऽ अहाँ कमतीमे 800 राखि ली, 10,000 हमरा दऽ दीदी। ए कथी के 10,000 के हिसाब करे वाला छै? 10,000 रुपया भऽ गेलै आँय? ए हम कैलिए, हम। अहाँ कैलिए? तऽ के करतै? अहाँ जे हिसाब करै छियै ने, हाँ। ओ हिसाब हमरा लग नहि चले है, बुझलियै तऽ कि नहि? अहाँ अमेरिका से पढ़ के आयल छी से हिसाब चलैया? अमेरिका से पढ़ि कऽ आउ कि जापान से, हमरा लग लगेलकै ब्याज पर, तऽ हमहूँ कनि मनि रखबै तऽ हम देबै कि नहि ककरो? देखलिए, देखलिए कि नहि, सीधे आधा गप चा देलक। हाँ तऽ आधा गप चबे करै छियै तऽ एहिमे आइए कोन बात? दीदी, बुझली हार पर हमर पैसा ब्याज में लगा देली, तो ज्यादा से ज्यादा 1000 रख लीती, 2000 रख लीती, कुछ 5-5 हजार रख लेली, दू हमर पैसा आरो। कैला नहि राखू आँय? केहन केहन लोग के जे ब्याज पर लगबै छै तऽ बुरा लै है, आ सप्तरी वाली तऽ नहि बुरेलकै यऽ, 5000 रुपया रखलकै यऽ ने। आइए यार, केहन बेईमान छी, दू हमर पैसा चुपचाप 5000। हे हे, बेईमान नहि कहब, बुझलियै कि नहि? चुपचाप दऽ दो पैसा, हम बेईमानी कऽ लै छी तब ने बेईमान होबै। है है, ठीक है, तऽ कहिया ई 2000 रुपया राखि लिअ, दऽ ने दियौ 3000 रुपया। ए बेसी अहाँ पंच बनै छियै, अहाँ कहबै तऽ हम दऽ देबै। ए, निमोट ये छाने। हम तो बुझलिए न छली से आइ एहन बेईमान होबै। ए बेमान भऽ गेलै सप्तरी वाली, ओ 30,000 रुपया राखि लेलकै ने जब बेमान भऽ गेली। हे नहि लगबै खा ब्याज में मन तऽ नहि लगाबऽ, बुझलक कि नहि? जा एतऽ से, सबके गोर हमरा ब्याज में लगबै है, आ सबके मालूम है सप्तरी वाली खाइ है। 10,000 ब्याज भेलै तऽ 5,000 खेबे करतै, हे? खेबे करतै। हमरा मालूम रहती तऽ अहाँके पैसो नहि दीदी हम लगाबे ला, बुझली ने? हे नहि दिए, हे जा। हे दूसर के बेईमानी करब नहीं तो वो कोठा नहीं सो ढह जात, नीचा गिर पड़त। ए एहन बात बजबो ना तो तोरे घर में आगि लागि जेतौ, जरि जेतौ सब कुछ, कुछो नहीं बचतौ। हे लगत अहाँ घर में आगि, अहाँ छी बेईमान में तऽ अहाँ घर में आगि लगत। हे निर्लज्जा, हे हमरा से बेसी मुंह नहीं लगा, बुझला कि नहीं? हे, ऐसे आ, देखो तो, निर्लज्जी। देखो तो, कथी देखबै या? दूरा पाइप के दबे तो सन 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 करे है भैया। दोसर के पैसा खाइ छी तऽ सन सन निकल, ऐसे अहीं के भाई डहि जायत। ये तो पैसा खेलिए, तो पैसा खेलिए, ब्याज का पैसा खेली, ब्याज का पैसा खेली। तऽ हमरे पैसा छलै ने तऽ खाउ की बेटी। ए बेट खाओ की बेट खाओ का करिया, 5000 लाख केला झूठे के लड़ाई करे छे। हाँ, चल से ना। कहियो, से कहियो चलिए है पंचायत बोलो तो पंचायत में ए तऽ ओते मुंह नहीं फाड़ू आ तो आ फा नहीं करू हमरा ला। तहाँ के लिए मुंह फाड़े छी? ला जाओ ना, ला जाओ। ए, चल। कर क्या मोटकी कहीं क्या? ए कर किया के कहलन देख के ठुमका देबा। करल जाओ झगड़ा, हे हम क्या अबै ठुनका छी। मारबी क्या? तोरा ठुमका मारबो के आय? तोरा ठुनका उधर कर के वाली बिस्तर से उधर। देखबी, देखबी तू बेसी हम हम घर छिक जेबे। जाइ छी बम बम भैया के कहिए, ओना केन चंडाले खून खुनाबल करे। हो बम बम भैया, केने जाइ छा? ए मुर्गे दूगो तीन गो नरिया रहली, पकड़ के ले हो गेल रहे। उ सब नरिया के पकड़े दह ताले। वो एक टट्टी लगाए। टट्टी या चड्डी बाद में लगई है। मुर्गे खा जती ताले सब। ते खाए न दह, तू पहिने जाना सप्तरी वाली के दूरा पर, तोर बहु पहलवानी लड़ै हे, हमर घर वाली कला पहलवानी लड़ते रे? हौ तोरा मन झूठ कहै छियो ने? झूठ न बजै छै तऽ हमर घर वाली हमरा घरे खून रहल। खराबल भऽ जेतो ने तब जइयो हम मुर्दा ल। सप्तरी वाली जोरे दुनू लड़िया लड़ाई करिह। भेलिए कथी जे? भेले कथी जानो, ओहिले बुझिया। बोले न तऽ जेबे करब न। हौ पैसा के लागी भेल हो, आब कैला भेल हो? पैसा के ओते लागी? टाइम नहीं हमरा, जा। एहन बुझी रहतन तऽ साय मरतौ, बेटा मरतौ, गे खानदान मर तोरा जेतौ। साय मरतौ, रे भाई मरतौ, रे बाप तोरा मरतौ, बाप दादा मरतौ, मरतौ। निर्लज्जा ए, निर्लज्जा जा, कोन ताले ककरो ओए, भाई दई आ बाप की कहै छै लोके कथी हल्ला करै छै? भैया अरे, उसनी भैया दाही नहि चुप हो जा। बेसी गाय पड़बै। भेलिए कथी? अपन बहू के सैतलू। ए, कथी सस्ते? बहु हमर छिटाली जे सैतलू। छिटाले हवा की जे चल छिटाते छिटाते। भेलू कथी के बोलता? अच्छा एक मिनट चुप हुआ। देखियौ ने, एकर 30,000 देन छलै ने, तऽ बिया छलै 10,800, दऽ देलकै 5,000 हमरा ई। 30,000 देले रहली तब 10,800 से बिया हाँ। ब्याज पर रहली ढोवा देले एकरा? हाँ। तोरा लालू ढोवा कहाँ से गया? अहाँ नहि देन छलै पैसा, उहे पैसा छलै। कहीं नहिरा पठा देली भाई ल माई ल। नहिरा नहि देन छलै, बेईमानी के देन छलै। ए ए यक्के थप्पड़ देबन तऽ चार बेर रुकू नचबे। ना। हे, तोरे के छोड़। रुकू ना। गिरबे तो। बात न रह बुझी तो बीच में रह चल लुब लुब कर ढौआ भेले 10,800 से ब्याज तो देने दिउ ढौआ। कोन ढौआ? केहन ढौआ? हम नहीं जानै छी ढौआ तुआ। हे याना हमर घर वाली के 30,000 रुपया रहली देले। अहाँ के घर वाली के कोनो ढौआ नहीं जानै छी, बेमानी बहुत रहल है, हम कहि देलियै ओकरा, तू बात माने ल तैयार है ना तऽ जाओ हमर दूरा पर से। गे बेईमानी तो छै, हमरा के छै बेईमानी। ए, तू चुप। केला मतलब की धक्का मार के सुन निकाल। सुन तोरा आना धक्का जाय छै मार के झगड़ा कर निकाल। चुप के मतलब ढौआ अहाँ न देबी बाकी। नहीं है ढौआ हमरा, हम नहीं धारना छी कोनो ढौआ। बेटा मर चल। साई मर तो भाई मर तो ला चल लगे। चल त से दिया। हमरा से बीच मुंह लगाबे हम, हमरा से मुंह लगाबे मारू सीधे बे, हमरा से पूछ के रह देले ढोवा एकरा। तो पूछ के चोरा के तो बेईमानी कर। चोरा के जाइ छी देबे, चोरा के घर वाला फाटि ले तू ढोवा मार दे तू आइ। चल यार चल। ढौआ एकर ढौआ बेमानिए कऽ लेने रहिती उहे में ठीक रहिती, बेकार एकरा ढौआ दऽ देलियै भैया डाही नहीं तऽ।